हाय नमस्ते प्रणाम दर्शक बंधु, देख लियो अखन कलाकार जे है से जुड़ गेला हन और ई कलाकार अपन चैनल पर पहिल बेर एले एले हन। तऽ ई कलाकार के आवाज हम सुनाबै छी, बहुत नीक गीत गबै छै। अखन छठि के सीजन अबै वाला छै तऽ छठि के ऊपर हम एगो गीत सुनाबै छी, बहुत कुछ अलग अंदाज में छै, स्टार्टिंग गीत छै। और एतऽ देख लियो झुमरी तलैया के गोर छू के गोर लगै छी हम झुमरी तलैया। हाँ, और देख लियो झुमरी तलैया एकदम जे है से। तऽ चलू अहूँ कनि साथ दऽ दियौ एतऽ बैठ के आ सुनियौ गाना, गाना ठीक छै। सुनियौ, अहीं दो अथी रहबै। आइ चुपो। हाँ, तऽ अहाँ जे है से छठिके गीत गबै। हाँ, तऽ शुरुआतमे अपने सबके शुरुआतके छठि मायके गीत सुना रहल छौं। जैसे सूप उप बनै है या खरीदल जाइ है, उ सब पर अहाँके सुनाबै छौं। अहाँके केहन लगत तऽ जरूर कमेंट करके बतायब। हाँ, तऽ गबियौ गबियौ गबियौ। काँचे तोहरा बसवा गे डोमनी आ काँचे बागे उमरिया, काँचे तोहरा बसवा गे डोमनी काँचे बागे उमरिया, आ बनबे जब बैठले, बनबे जब बैठले, बनबे जब बैठले सुपाती गे मौनिया, हाजीपुरा गाजी हो पूरा लागल रे बजरिया, बेचे जब बैठल, बेचे जब बैठल, बेचे जब बैठल गे डोमनी आ सुपाती गे माओनिया, घोड़ाबा चढ़ल आबै, घोड़ाबा चढ़ल आबै, घोड़ाबा चढ़ल हो आबै, राजा के रे छोकरबा, मोलबे जब लगल, मोलबे जब लगल, मोलबे जब लगल गे डोमनी आ तोहारो गे सुरतिया, कई लख में बेचाबे, कई लख में बेचाबे, कई लख में बेचाबे गे डोमनी अपन गे सुरतिया। अच्छा, तऽ चलू ई गीत छलै छठिके ऊपर। और जे कहै छै राजाके बेटा एलै हन तऽ मोलबऽ लगलै एकर सूरतिये, अथी सुपाके छोड़ि कऽ सूरते मोलबऽ लगलै और एकरा सूरतेके जे है से दाम लगबऽ लगलै, कै लाखमे बेचबै। तऽ दर्शक बंधु, ई गाना केहन लागल तऽ अहाँ सब लाइक कमेंट एकरा जरूर पर करब। एक बात आर छूटि गेल हाँ जे तोहरा से सुंदर रे छोकरा हमरो बलमुआ। अच्छा अच्छा, हाँ, तऽ ये ओहो गुनगुना दियौ लिअ। चलू। तोहरो से सुंदरा, तोहरो से सुंदरा, तोहरो से सुंदर रे छोकरा हमारो रे बालमुआ। अच्छा, तऽ कहैके मतलब जे है से डोमिन जे छलै हन ओ अहाँके ओकरा भाव नहि देलकै और एकरा कहि देलकै कि तोहरो से सुन्दर हमर बलमुआ छै, यानी कि हमर घरवाला छै, नहि से भेलै। तऽ दर्शक बंधु, कमेंट में बताउ कि ई गाना केहन लागल। कुछ नया अंदाज में छलै हन और ई स्टार्टिंग में छै ई छठि के ऊपर गीत। अहाँ सब जे है से जरूर कमेंट में बताउ और लाइक कमेंट जरूर कऽ के बताउ। चलू, वीडियो केहन लागल। तऽ चलू, इएह के साथ मिलै छी अगिला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।